बाप रे बा, असगर घरमे मोनो नहि लगैत रहै छै। काज कऽ लै छियै तकरा बाद की करू, लेकिन एहि पुरबैया पछिया जे बहै छै तऽ बेची हारमे जेनाकि हवा लगैत अइ। बाप रे, एतहि बैसै छी आ धमिनिया जकाँ नीक जकाँ खूब भर पेट हवा पीबै अइ मुँह बाबाके। पुरबा बहैया पछिया बहैया, रातियो के नींद न होइया, आ ललिया छौरी मन परैया, ललिया छौरी मन परैया। बाप रे, मन होइ छै एतै सिरहाना लगा लितियै, तकिया सुतल रहितियै आ कुम्भकर्ण जकाँ फोप घितियै। हँ हँ। ललिया ये गए ललिया, ओए ललिया। के छै रे? हम छे मनसुखा गए। मनसुखा? हाँ, अइया कथी करै हियै? हवा पियै छियै। ओ ओइ पुरबा बहे जे लतान राजा हवा पियै हियै? हाँ, हवा पियै छियै। हमरा से तोरा काम छलै घर। की काज छौ? झाड़ा फिरे गेल छलियै? हाँ, झाड़ा फिरा नहि गेल छलियै। हाँ। हमर बाउ कि ने दोबारा खाना खेतै बुझलिही, हमरा ओहि दालि खतम भऽ गेलै तऽ वएह दालि मांगे एलियो। दालि मांगे एलियै? हाँ। लोटा में? हाँ। रे बुआ पोता, एक गिलास दालि बनेने छलियै तऽ बाबू आ हम खैलियै यऽ, आ तू लोटा लऽ के एलही एक लोटा दालि मांगे? अतबो नहि बचल हौ? ना, हमर बाबू दालि जे नहि पियै छै तऽ सर्दी भऽ जाइ छै ने, तऽ सब दालि अरियामे धऽ के बाबूके दऽ देलियै। तऽ हम एहि बाबू बैस ने, बैस ने। हाय, बैसिया। हाँ, बैस ने। रुक। कतऽ कतऽ रहै छै तोरे? तू कथी कहियौ, हमर गाँवमे है कि ने से बड़ परेशान करे है गए। हाँ, ए जरा ए तऽ सुनो। हमरा बड़ नीक लगै छै। हाँ, हवा तऽ बड़ नीक बहै ने, देखी फर फर फर। गोरिया चांद हाय, हाय, हाय। के जरिया नियन गोर बार हो, गोरिया चांद के जरिया नियन गोर बार हो, आ तोहर जोर नइखे, केहू नइखे। नइखे बेजोर जोर बार हो, बाबा बाबा। तोहर बहुत नीक, जोर बहुत नीक। केहू नइखे बेजोर बारू हो, वाह। बड़ नीक गाबै छी तू गा। हाँ, हम एना गाबैत रहै छी। हाँ। मसाला पीसे के अलग गीत छै। हाँ। चूल्ही में आँच लगाबे के अलग गीत छै। हाँ। चाउर लगाबे के अधन में अलग गीत आ छै। गै, एगो बात कह दो, सुन न। हाँ। हमरा बियाह होती तऽ तू गीत गाबि देबही? रे, इमहर आके बैस ने, देख एही लेल हो जतौ हमरा। नहीं देखा ना, कथू नहीं होता है अते दूर में, अते दूर में छोड़ा छोड़ी आकर कोई थोड़ी देखता है, कोनो कोई थोड़ी कहतो। अब देखिए के की करते, तू तो दाल मांगायल छे। हवे तो हम कभी दाल मंगायल छलियै, बैठ के बतियाय छी की। हाँ। सुन, एगो बात कहियौ। कह ना। हमर बाबू बियाह दिया कहैत रहे, ठीक होता है? तोरा बियाह ला? हाँ। कौन छोड़ी बियाह कर दे तोरा से? हमरा से बियाह नहीं कर देगा? ना। है। तोहर मुंह नहीं नीक छौ। नहीं। सब किछ नीक छौ, मुंह नहीं नीक छौ। मुंह नहीं नीक है? ना। तो नहीं होते बियाह है? तोरे जका छौरी होतो से बियाह करतो तोरा से, हम सब तो थूक नहीं धरबो। हाँ, तो तू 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 यार गांव के छोड़ी तो थोड़ी बियाह करता है, तोरा से थोड़ी होता है। ना। सुन ना, तो एगो बात कर, बियाह में कथी होय गए? बियाह में? हाँ। कथी होय छै? हाँ। बियाह होइ छै ना? हाँ। तऽ सासुर लोग जाइ छै। अच्छा। हाँ। ससुरा में? बियाह होतौ। हाँ। तऽ सासुर जेबे। अच्छा। हम जेबै। हाँ। हम बियाह होतै तऽ हाँ। सासुर जेबै। हाँ। तकरा बाद हमर सास ननद हमर श्याम अपना हमर और के? ससुर। अच्छा। अपना और के ना, हमरा खाली। तऽ तोर हमरा ना है, हमर सास ननद हमर नहीं होते, सास ननद सब। हेतौ न, पर हेतौ न रे। हाँ, हाँ। हेतौ न तऽ हम न सासुर जेबै, तू तऽ सासुर से कनिया लके एली। तऽ हमरो होतै कि तू कहली कि ना सास ननद, तऽ हमरा सास ननद नहीं होतै? हेतौ, लेकिन तू लऽ के एबही कनिया के, हम सासुर जेबै, ओतऽ रहबै आ तू चलि एबही। तकरा बाद हाँ। सब दिन सास के तेल सुरुरबै, हम? ससुर के पैर दबेबै, हम गए? खाना बनेबै, बर्तन माजबै, दियादनी के चोटी बांध देबै। अच्छा। ननद के पाटी बांध देबै। अच्छा। हाँ। हाँ। जाउत जैधी के नेटा पोटा से पोछ देबै। हाँ। अपना मिथिलांचल में बेटी के बियाह होइ छै ना, हाँ। तऽ जे बेटी के नहियो मालूम रहै छै, जे लड़की के ई सब चीज, ओकर माय ओकर भौजाई गौना के दिन ओकरा सिखाबै छै। तऽ ई खाली मिथिलांचले में होइ है? सब जगह होइ छै, लेकिन सब जगह के सब रूल छै। देखी, संस्कार कतौ से लाबै के नहीं होइ छै की? अच्छा अच्छा। लाबऽ पड़ै छै, नहीं लाबऽ ना पड़ै ना छै? सही बात बात। हाँ। तऽ तू ठीके कहै छ। हाँ, तऽ ई सब चीज करऽ पड़ै छै नियम कऽ के। अपना मिथिलांचल के लड़की के बियाह होइ छै, हाँ। ई सब करही टा पड़ै छै। से बात है ना। हाँ, ओकरा बाद दुख होए सुख होए, सब किछ में हाँ। परिवार के साथे रहे पड़ै छै। तऽ हमरो साथे रहतै? हाँ। हमरो साथे रहतै ना? हाँ। तऽ बियाह करतै, बड़ नीक लागतै नी गा। सास के बेटी अपन बेटी होइ छै। हाँ। पुतोह के अगर बेटी बना लेते, ओहो माय कहते। अच्छा अच्छा, हाँ। की? सही बात कहली, सही तोर बात। माय अगर बेटी बना लेते तोरा बहू के, हाँ। कनिया के तोरा, हाँ। तो तोरा माय के तो दूगो बेटी भऽ दूगो गेलै। बेटी हो गेलै ना। एगो अपन बेटी, अपन बेटी, एगो पुतोह। एगो एगो पुतोह, हमर बहू ना। अच्छा, हमरा माय के पुतोह आ हमर बहू। बहू। हाँ, सही बात कते कहली। नीक लगतै। कते नीक लगतै, सही बात। हमरो सास हमरा बड़ा मानते। हमहूँ सास के बड़ मानबै ना। हम भोर साँझ दुनू दुनू टाइम तेल सुरुरबै। हाँ। हाँ। हमहूँ सुरबै सास के तेल। ससुर के दे जात देबै आ कुर्ता में से पैसा चोरा लेबै। तऽ हमहूँ चोरा लेबै। ना। हम मारतौ। हमरा मारतै? हम चोराबै। ओ, तू चोरबही? अच्छा, सुना तऽ एगो नहि बात कहियौ। चोराबै, मांग लेबै। मांग ली, हाँ, सही बात। ई अपने नहीं नीक घर में बात लोग है। चोरी कलकै। हाँ, ई बात अपने नहीं घर नीक। के घर नहीं है, अपने खुदी के चोर नहीं। हाँ गए, ये हवा बड़ बहैत रहे ने। हाँ। अयो, हम बतिया कतौ ओतऽ चलि एबो आँय। हाँ। कहियो काल कऽ। हम एतै रह गेल। हाँ। रे छोरा रे, भैंसी खुल्ला रे। हाँ हाँ, सही रे में। सहदुआ के सही में, बेटा। सही में। देखी ने महीन हाँ। तुम का छै बुझाइ जोत अरे चलेल। सार रे, अरे भैंस बानी ना रे, के करे का बुदरा के का है? हाँ, ओकरे बेटा छै। ई साड़ी बहसलो बड़ है। पोखर में नहाइत रहे छै। हाँ। अब आ गाय खुली नहाइत रहे है। हाँ, आ देखी ने महीन सुम का छै, हमरा बुझाइ जोक धने में। सो हम पकड़ दिएगा। हाँ। हम पकड़ दिया है नहीं तो देखिए अकेले ओकरा हरान करते धिया पुता है आय। ना। हम पकड़ दे छै। रे धान केते लहलहाय छै देखी। हाँ, हवा पर लहला, हम भैंसी पकड़ दे छै आय। पकड़ दै छै। पकड़ दे छै की तू? हमहूँ घर दाल नहीं भेलौ तो तोरा दाल में दोसर वाला से मांग ले। हाँ, तू केना दाल ताकि वैसा ओहो लोटा लऽ के ले, कतऽ से तो देबै? ठीक है, हम भैंसी पकड़ दे छी आय। ले, तनिका हमरा उतार देना। तोरा उतार दियौ? रुक जाओ, रुक जाओ, रुक रुक रुक। लोटा धर न उम्हर। आ लोटे सुझैया ना। पीठी पर कूदै छी। तो आराम से, ए आराम से। बाप रे बाप। तू तू तो हमरो गिरा देबे। हम भैंसी ओकर देखने अबै छी, बुझलियै? रुक। हाँ, रे हम देखलियै जोक धने। जोक नहीं जे, हम हटा देबै, हटा देबै हम, टेंशन नहीं। हाँ, बुझाइ छै बाप धनवा जे।